भात खाएंगे, नया साल मनाएंगे, मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे। के चचा? की रे? ए तोली के मुर्गा लो जाइ छको? तऽ मुर्गा नहि लऽ जेबै, नया साल छै तऽ नीक नुकुद खाइ छै। ओ आइए नया छाला? हाँ। अरे तोली के तब तऽ सबके घर में सब रंग के चीज बने देते हो। बनबे करते, कम से कम 15 रंग से ऊपर बनते, कोन घर में नहीं। हाँ। हाँ। अरे तोली के हमरा नहीं पता या हमरा घर में की बनते नहीं बनते। की कहिया चचा, तू तो मुर्गो लऽ जाइ छा, हमलो दबा कने में छे। भगवान तोरा हम दै छियै, हम अपना ला लेलु कि तोरा ला हम लेलियो गे? कोबी से ने माय के खरीद दै ले। हाँ तऽ आइ जाइ छियै, माय के कहबै, कहबै छै मुर्गा ए जे लाय पाइ, हम मुर्गा आनै छियै, चौक पर छै। चौक पर बिकाइ है ने? हाँ, बहुते भीड़ सब रहै छै चौक पर। हाँ। खूब बिकाइ छै आइ। तब तऽ जाइ छियै हमहूँ, माय के कहबै, कहबै माय के पाइ ला आ चौक पर छै मुर्गा आनि दै छियौ आ मुर्गा भात बनतै हमरो हाँ, घरमे तब तऽ। हमरा से मांगैया, बड़ चालू जाइ छै, एकरा बनबेबै बढ़िआँ जेतै आ तब खबे कचै कचै। अरे चली के जूना लाल चाचा कते टा मुर्गा लऽ के जाइए। आइ नया साल के दिन छै, हर जकरा भगवान जेहन देने है तेहन बना सोना के खाइ छै। जकरा देने है पैसा रुपया छै तो अपन मीट रे मुर्गा रे माछ रे जे हमन सेहा बना के खेल, और जकरा नहीं देने हुआ हमरा सबके नहीं ये ओते तो सादे सादी बना रहल छी। हमर घरवला बाहर खटै छथिन, लेकिन हुनको काम काज तऽ तेहने लगै छै। पैसा कौड़ी कहलियै तऽ कहलखिन नहि छै, तऽ कहाँसँ भेजू? तैयो आब नया सालके दिन छै, तैयो छुच्छे बना रहल छी दालि भात सूखे साखी। की करू, कहाँसँ लबियै मुर्गा रे मछली रे, कहाँसँ अनियै? रहतै पैसा रुपैआ तब ने लौबै, तब ने लौबै। अपन जएह सेहा बनबै छी, अपन दिन काटै छी, खाइ छी, पियै छी, रहै छी। बना दै छी खाना पीना सबेरे, छोरा कतहुसँ एतै तऽ कहतै खाना बनलो कि नहि बनलो, आ नहि रहतै बनल तऽ ओहो ला चिचिया लगतै। ओनाहितो कते ठंडा छै बढ़ि गेल से कुछ कहऽके नहि, ठंडो बड़ लगै छै, ओसो बड गिरैत रहै छै। माय गे माय। हाँ। कते बनबै छी? बेटा रे, आ दालि भात आ ई बन्धा कोबी के भुजिया कहले बना लै छी। हिम्मत की नहीं तऽ आइ नया छाले, आइ देखी तऽ सबके घर में रंग बिरंग के चीज बने है, आ तू खाली ई दालि भात आ बन्धा के भुजिया बनबै छै। रे बेटा, हम कहलियो कि माय गे पाइ लानो, हम जाइ छौ चौक पर मुर्गा खरीद के आबै छियौ। कहाँ से दियौ पैसा? रहते तब ने देबा, रहते तऽ हम नहि रहते मंगैने सवेर सकाल। नहीं छै पैसा रुपया तऽ कहाँ से दियौ? ए गे, आइ नया साल के दिन छै आ तब तू ये बनेबे आइ दालि भात आ बन्धा के भुजिया? तऽ की करिए, की करिए? गे मत की नहीं तऽ ई तऽ 6 दिन केबे करे छै, आइयो के दिन में तऽ कोनो नीक निकुत को नहीं रे बाबू, कहाँ से लबियो नीक निकुत? पैसा रुपया लोग के हाथ पर रहे तब ना। आय जो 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 हम जा, कुछो नहीं जा, बुझे। जा, जा। हम ला ला पाइ नहीं तऽ हम न- हम फिर जिद तू धऽ ले, जो फिर जिद मुर्गा के बा। तो कहाँ से दियो पैसा जे मुर्गा खेबही? जब के घर में देखिएगा ना जाके, अगला घर में नहीं बने देते मुर्गा मछली अंडा कच्ची के माछ, कगला घर में नहीं बने देते आई के दिन में। अरे बेटा रे, सुन, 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 बच्चा हमर बुधिया। जो जो हम नहीं करब, नहीं करब, हम दाल भात नहीं करब। सुन ना, सुन ना, सुन ना। के? पैसा रुपया रहते तऽ बना नहीं दितिया। आँय, और बात रहलै दोसर के, तऽ जेकरा भगवान जेहन देने छथिन अपना ओहन जिंदगी काटे छै। हाँ, कोई तऽ मीट मछली, मछली मुर्गा खेतै, अपना और के जे सुखल रुखल से ना जो हम खेबे। नहीं, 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 हम रे छौरा देखिए, हम रे। नहीं, हम जाइ छियै, जो, रे, ना। चुना तू लाल। को अपन जो। बुझ छौरा फेर जिद बान्हि देलकै, आँय फेर खिसिया गेलै, कहत आब नहीं है पैसा, कहे मुर्गा आनि दे, कहाँ से आनि दिया? ई फेर खिसिया के घर से निकललै, रुसि कऽ निकललै, कहाँ जेतै, की करतै नहीं करतै से नहीं जानि। ये देखो मुर्गा आ गया। गिद्धा गिद्धा ये बा निकलिए मुर्गा ले कह लिए और मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे। 2 किलो का मुर्गा है। हाँ? अगर प्रेम से बनाओ, आप पतरका चावल दीजिएगा। पतरका चावल करे छी पुलाव बनेबे आ मुर्गा पुलाव खेबे दुनू प्राणी। ये खूब खाएंगे बाबू, खुशी का दिन है ना। हाँ, आइ नया साल छै ना। हाँ। आइ खूब नीक से बनबे, नीक से भरि दिन घूमि फिर के खेबे, खूब मौज मस्ती और किछ करबे। खाइएगा? और चीज नहीं, रात में पता हाँ। या 2 किलो खस्सी के मांस लिया है। पहले ई खा जा, वो 2 किलो है। आइए। हाँ। तो मुर्गा बनेबे केना? बनेबे केना? हाँ। अहाँ काटि देबै, एहिमे की छै? हाँ। हाँ की के दे के दे, हमरा से नहीं कटाई वाला है, हमरा बड़ा डर लगत रहे मुर्गा मुर्गी काटे में। के दे के दे। खाने में तो बड़ मन लगता है आ डर लगता है के। आइए, जत्ता खरीदलिए मुर्गा ओता से क्या नहीं कटवा के ले लिए ये? ओतो तते भीड़ छलै से ओतो नहि बनेलकै। ओता नहीं बना दे? नहि, बड़ भीड़ छलै। तहे बतैयो, मुर्गा के काटबे ने तऽ मुर्गा बनतै केना, खेबै केना? अहाँ टेंगारी से ने आ सीधे काटि देबै एक छौ में। गिदाय गिदाय, टेंगारी छै कहाँ अपना जे टेंगारी से काटि देबै? नहि छै तऽ दोसर जगह से आनि देब, चोरा पट्टी वाली अंदाज से। चोरा पट्टी वाली अंगना से तऽ जाउ ने, लेखे हुए ने तऽ। हम तऽ देखैत रहू, हम लऽ के आबै छी। हम नहि देखब मुख, हमरा डर लगैया। कथी डर लागैया? खाय में तऽ डरे नहि लागैया, ई अथी छुए में डर लागैया। अरे, खाय में काटल खोटल रहै छै, बना लै छी तऽ नीक लगै छै खाय में। ओना छै हमरा गुज गुज नहि नीक लगैत रहैया। ओनाहिते गुज गुज नहि नीक लागैया, मुँह में लै छै तऽ गुज गुज नहि लागै छै की? छे, केहन बात बोलै छी अहाँ? केहन बात बोलै छी? ये तऽ हँ, की कहू ने। लेके आउ ने टेंगारी, जाउ ने। ठीक छै, हम जाइ छी, एकरा देखैत रहब आ राख, राखू एकरा। ठीक छै। गिदा गिदा, एहि मुर्गा के हम झाँपि दै छियै, किया तऽ ओना कुत्ता बिलाइ एतै, खा जेतै तऽ फेर मर्दाबा हमरा से झगड़ा करतै। आ देखिए, छुए में केना गुज गुज लगै छै। गिदा गिदा, की करिए, की करिए, कहाँ एकरा झाँपि दे, कहाँ कहाँ कहाँ? हाँ, ओहि छीटा तरमे एकरा धो दै छियै, ओने कुत्ता बिलाइ एतै ने कहतै एहिमे पड़ल। आ हमर घरवला एतै टेंगार लेखा तऽ ओकरा खचाक से काटतै, आ काटि कऽ तब मुर्गा चावल बनेबै आ खुएबै, दुनू प्राणी एन्जॉय करबै नया सालके। अरे तुरी के, ए छिट्टा तल में कथी झपल के देख देता, देख दे तुरी बहिनी। ई लछतल पुल वाली चाची ए छिट्टा तल में की झपल के देख दे। अरे बा, मुर्गा! ये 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 तुरी बहिनी, ई मुर्गा छिट्टा तल में झाँप के आ कतऽ चलि गेलै? आइ अंगना गेलै, अंगना गेलै। तुरी बहिनी, ई तऽ झिंगा लाल चाचा के देखने चलिए मुर्गा आनैत। आइ आइ एतऽ झाँपल है। एना कऽ लै छी, आइ नया सालके दिन छै, ई हम मुर्गाके टपा दै छी। ओ नहि तऽ हमरा घरमे कुछो नहि बनलै। एकरे टपै दे, एकरे बना के खेबै। ये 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 ई लेथुन टेंगारी, लौथ। लऽ कनिया। टेंगारी लऽ कऽ की करथिन? टेंगारी लऽ के हाँ। मुर्गा के कटबै, कचर कचर कऽ के। अच्छा, मुर्गा कटथिन? हाँ। ठीके छै, मुर्गे बनबै छथिन आइ? हाँ, मुर्गी आनलियै कनिया। ओ, ठीके छनि, बना देथिन। अहाँके कथी बनैया कनिया? हमरा की बनतै, सादे सादी बना रहल छियै। बुझै छथिन, हिनकर भाय तऽ मतलब बाहरमे खटै छथिन, चुन्नलाल के पप्पा। तऽ उचका दिन में तऽ रंग बिरंग के ने खबाक छै कनिया। कोना के खैयै? हुनका पैसा देबे नहि केलकै कंपनी में, तऽ हमरा नहि भेजलखिन, तऽ कहाँ से हम लैयै? घर दुआर तऽ हुनके पर में चलै छै ने। जी, जी। ताहि दुआरे हम सादे सादी बना रहल छी। आ छोड़बा कहबो करै छै ए, उचका दिन में तऽ ई चुना लाल मुंह तकतै कि नहि तकतै? रंग बिरंग के नहि खेतै तऽ? ओ तऽ बुझै छी कि दोसर के मुंह तकतै, तऽ की करियै? नहि छै पैसा तऽ कहाँ से मंगा दियै हम? आँय, ओ कहाँ से मुर्गा आनि दियै? पैसा तबो करी- ककरो से लऽ के आनि दितियै ने कनि। आब नया साल के दिन में जाउ कर्जा वर्जा मांगै लए? भरि साल कर्जे में डूबल रहब हम। ताहि दुआरे कहले कि जहिना तहिना अपन दिन काटि लै छी। एके दिन के तऽ बात छै, आइ के बाद देखै छी फेर केना होतै, नहि होतै। आँय। आ ठीक छै कनिया, बेसी रहतै ने हमरा, हाँ। हम दऽ देब कनि। अच्छा, ठीक छै, अगर होतनि तऽ दऽ देथिन ग। छौरे दुआरे, छौरे बड़ जिदा छै, और कुछो नहि। हम सब तऽ ओहनो रहि जेबै। धिया पुता के जिद होइ छै ने, खाय पियऽ के ओ मन तऽ भेल। नया साल बनै छै, धिये पुते दुआरे बनै छै नया अच्छा साल। ठीक छै, होतनि तऽ दऽ देथिन। ठीक छै, हम पहुँचा देब अहाँके। अच्छा। दऽ देब। दीदी ठीक छनि ने? हँ हँ, ठीक छै। ठीक छै। जे छै एकदम कचर कचर कऽ के एकदम कटबै आ प्रेम से बनेबै, एकदम प्रेम से बना के आ तकर बाद खूब खेबै दकैर के। तुलही बहिनी, ई झूना लाल चाचा हमरा घर पर आयल छलै टेंगाली लै लए। आइ आइ जे देख लेतै हमरा हाथमे मुर्गा, तहन तऽ बुझे जैतै। ई तऽ गेलै, गेलै झूना लाल चाचा। मै गए, मै गे मै, मुर्गा, मुर्गा लेके लिए। वाह! ये मुर्गा कहाँ से लड़ी रे? ये मुर्गा ले लिए ना, हम ले लिए हैं। अरे, कहाँ से ले ली तू? तोरा पास पैसा तो नहीं छलो रे। रे रे छोरा, कहाँ से ले मुर्गा? सही सही बता, कहाँ से लड़ी? कोई चलो, कोई चलो। कहाँ से? फालम पर छे, फालम पर छे। हाँ। फारम पर तोहर मुंह देख के दे देता। तोहर मुंह त सुंदर के तोहर मुंह देख के फारम पर दे देता। कहाँ से लड़ी रे? मार बैठबो छोरा, मार बैठबो। कहाँ कहाँ से लड़ी? आगे बात ई है कि लुत्तीच भऽ गेलै फालम पर मुर्गा। लुट्टिस भ गेलै? हाँ। फारम पर मुर्गा से किया रे? ये बीमारी पड़ गेलै ना। बीमारी? हाँ, चिकन चिली बीमारी आबै वाला है। आ ई सब चिकन चिली बेमाली मुर्गा सब में घुसतै, ताहि के चलते फार्म वाला की केलकै तो अपन लुट्टी छला देलकै। अच्छा, चिकन चिल्ली बेमारी की होइ छै रे? कहियो नामो नहि सुनने छी बेमारी के। जेना हेजा टुनकी ई सब बेमारी भेलै ने, तेनाहिते तऽ चिकन चिली बेमारी होइ है। ओ हाँ। से वाला बात, ताहि दुआरे लुटिस कऽ देलकै। हाँ, जल्दी बना ना, जल्दी बना ना, बना बना। आब तऽ अपनो घर में मुर्गा बनते, आब तऽ मजा छै एकदम नया तोरा साल बड मनबै। मन छलो मुर्गा खाय, मुर्गा खाय तो तऽ लऽ तऽ अइले, अपन खइहे भरि मन के मुर्गा। हाँ। आब तऽ भेलो ने नया साल में मुर्गा। ये तऽ के इएह दुआरे नहि कहै छलियै तखन छै, हम त्याँ गेलियै घर से निकलि के इएह दुआरे। पक्का ना लुटिस वाला मुर्गा छा? हो गए, तू का बोला घबलाई कथी ला छा? जल्दी चल के ताला अगला काट के कचर कच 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 कऽ के आ बढ़िया से बना के एकदम भूजन दऽ के बनैया। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, सब मसाला उसाला ओरिया लै छियै और मुर्गा काट के हम अहाँ बना दै छियै की? अहाँ की चलन छौ उ सब के उतार। अच्छा दालि छै, उतारि देबै, उतारि देबै, उतारि देबै, ला। जल्दी कर, हाँ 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 बुझ, अभी मुर्गो हमरे से काट कुट के बनाबऽ पड़तै अपने से। हाँ गे। प्याज छील लै छियै अहाँ, सनी मुर्गा भैया बना लीजिए टेंगारी। टेंगारी लेके चल अइयै? हाँ चल एलिए। कहाँ मुर्गा? मुर्गा? हाँ। मुर्गा या रखने छियै ने हम झाँप के। हाँ? गेदाइ गेदाइ, मुर्गा तऽ हम ओतै पर ने छीटा से झाँपने छलियै हन। ए, मुर्गा की भए गेलै? कहाँ आइ के छीटा तऽ ई नहि फेकल है, मुर्गा तऽ एते पर है नहीं है। क्या हुआ? ये हाँ। ए मुर्गा तऽ हम ओतै पर छीटा से झाँपने छलियै हन। तो छीटा से झाँपे थे तो क्या हो गया? तो अब हम की जाने गेलियै मुर्गा की भए गेलै से, मुर्गा तऽ बोलबो नहि कलै एको बेरी। तो नहीं बोलता तो बिलाई खा गया कि कुत्ता खा गया? ए, पता नहीं हैं? ये कोथी ले गेलै कि कुत्ता ले गेलै कि बिलाई ले गेलै से नहीं हमरा पता, हम इतना नहीं रंग चढ़ता ने हमसे फाजिल चढ़ रहा है, रखे के को ठीक नहीं है। हे भगवान, ज्यादा फुरा रहा है। अरे फुराय के कौन बात है, हम मुर्गा के झाँप देले, हम कहले कुत्ता बिलाई खा जेतै, ते के चलते छीटा में झाँप देले। अगला अच्छे प्याज ताले छील लेबै, मसाला उसाला पीस ले छियै। तो झाँपा था तो बिलाई थोड़े खा जाएगा। तो बिलाई नहीं खेलकै तो हम की जानी गेली की भ गेलै। अब खा लीजिए ना भगवान। आ सरिया का सादा खाना बनाइए आप। सादा खाना? तो और क्या बुझते हैं? ई नया साल के दिन हम सादा खाना नहीं खेबै, एक बार मुर्गा लियाओ ना। आप तो ज्यादा फुरा रहे, आप लेके काट के खा जाएंगे। ए, ये गोबर क्या नहीं हो रहा है, अब दूसरा की कर रहा है। यो तो हम अच्छा कलिए ना जकरा झाँप देलिए, हमरा की पता जे कुत्ता बिलाई खा जेतै। हाँ? क्या कल हुआ अच्छा किए है, क्या किए है? मुर्गे नहीं तो अच्छा क्या किए है? अब ज्यादा हमको फड़ा रहा है। हम तऽ अगना में चलि एलियै ना। बहिन छथिन? हाँ। कहली बनि गेलै मुर्गा? कथी मुर्गा बनतै ये बहिन, की कहू, चल गेलखिन अहाँके घर ई टेंगारी मांगे लागी। हाँ। आ हम की कलिए, मुर्गा के झाँप देले छीटा में, देखते हम नहीं तै पर छीटा में रहलिए झाँप देने। अच्छा। आ ई छीटा से यहाँ पर झाँप देने चलिए आ चलि गेलिए प्याज लहसुन छिलै ला, आ जब तक मुर्गा के पता नहीं कुत्ता ले गेलै कि कितने बिलाई मेहनत ले से गेलै। आने थे। आ नहीं तो कथी बनबै आब पबनी तिहार के दिन में? आय आय ओकर दिन में यहाँ घेल रखली मुर्गा के, मुर्गा के बनैती दुनू प्राणी मन से खैती, लेकिन नहीं लगल कतऽ चल यहाँ चलि गेल छै या। ये बहिन अगना में चलि एलियै, ये ओता पर चूल्ही तर कहलियै प्याज छील के धो दै छियै तब ने होतै तऽ चिकन से बनबै। अच्छा ठीक है, ठीक है, आब की करबै, लए गेल तऽ अहाँ की लाबि तऽ नहि सकै छियै। कनि कनि हम टेंगारी ला आयल छलियै, टेंगारी के काम भऽ गेल तऽ हमरा दऽ दिअ ने कनि। तो टेंगारी लोग के की करबै? कहाँ ओ मुर्गा काटबै, हमर बेटा मुर्गा लऽ कऽ एलै हन। मुर्गा लऽ के एलै हन? हँ। अहाँ अगना में गेल छलहुँ तब के मुर्गे नहि छलै, तब मुर्गा लऽ के कतऽ से आबि गेल? हाँ, बात ही छै कि मुर्गा फार्म पर कहा ना मुर्गा लुटिस होइ छलै, कोने बीमारी एलै हन तऽ कहा मुर्गा लुटिस होइ छलै, बियाह में से हमर बेटा एगो मुर्गा उठा के लऽ ए, गेलै। ई की बाजै छी? हम गेल छलियै पोल्ट्री फार्म पर तऽ मुर्गा छेबे नहि कयल छलै, तब कतऽ से आयल अहाँके बेटा मुर्गा? मुर्गा नहि छलै, लेकिन हमर बेटा तऽ कहलकै कि ओतऽ मुर्गा लुटिस होइ छलै तब हम लेलियै मम्मी के। आँय ही कोन बात भेलै? ये हँ। हमरा तऽ बुझाइए ने चोरे पट्टी वाली के बेटा ले गेलै मुर्गा चोरा के, किया तऽ ओकरा मुर्गा नहि छलै, अहाँ गेल छलै टेंगार लाबै ला तऽ न नहि छलै मुर्गा। आ ई की कहलकै हमरा पैसो कौड़ी नहि यऽ। आँय हँ से तऽ कहलक। हमरा बुझाइए उहे कर फुटवा मुर्गा लेके गेलक हँ। तऽ एहिसँ नीक हैत हम्म। कोनो एरिया लऽ के जाउ, एक गिलास चावल लऽ लिअ तऽ ओकरे अंगना में खाना बनायब अहाँ सादा खाना। हम्म, सहिए कहलियै। आँय हँ। की से लाबत न छोरा कहे जल्दी जल्दी मम्मी बना ने गे, खेबो नया साल के दिन, खायब पियब घूमब फिरब से कहै छै। ठीक छै, ठीक छै, करी। ये चला पटवाली कहले कि अहें के घरे हम सदे खाना त बनबे करती त अहें के घरे बना लेती त ठीक रहती के ने। लेकिन अपना घर त मुर्गा बनेबे ना यार, हमर बेटा लोग के मुर्गा से। अरे त की करिए क जाऊ हम सादा खाना लगी हाथ जोड़े ला, अहें कनका बना दिए ना एक किलो। अच्छा हम अपने बेसी के चावल लगा देबे, ठीक छै? ठीक है, चलो ना ओते सब हाँ, गोटा चलो, सब कोइ, चलो। मिल के बनायब सुनायब, चलो, खायब पियब। हाँ, चलो। अच्छा आउ चलो देखै छी हम। जाउ ना अहाँ, हम की चल चलो चलू ना, वहाँ चिन्हबै ना चलू ना। ले मुलगा तला टेंगाली छे कटाबो, ले मुलगा तला टेंगाली छे कटबो, टेंगाली छे कटबो तला मछला आई भलबो, ले मुलगा आई तला टेंगाली छे कटबो। आउ आउ देखिए रे अरे तोरी के की ई बात? अपने मुर्गा छै ने, अहे साया वाला डोरी से बनने छियै ने। हाँ ये हैं? ई त हमरे मुर्गा छ। है की बात अहाँ दुनू प्राणी बजै छथिन? आँय है नै कनिया, हम अपना कनिया वाला डोरी से बनने छै साया वाला ई डोरी। हमरे साया के छोरी छै, हम ही दन छले मुर्गा लाबे गेले त बांध के लेके आबेला। ई की बात? हाँ, आँय? तऽ अहाँके अरे झूठ हमर कहाँ? बेटा, हमर बेटा तऽ पोल्ट्री फार्म से लूट के लेलकै मुर्गा। रे रे बाजी ने रे, कतौ से नली तू? अरे बेटा कही ना तू कहाँ से मुर्गा ललही रे? कही ना जे हमरा कहली से कही ना कहाँ से मुर्गा बात ललही? ने रे। कहाँ छे, कहाँ छे, कहाँ तू छे? हमरा अखन तक कहै छलही कि मुर्गा ललही पोल्ट्री फार्म से लूट के? कखन? अरे अखन कहने छलही ना। कखनी तोरा की कहलियो? अरे जे बात तू हमरा कहली से से कही ना सारा दुआ टुनकी वाला। हाँ नहीं कहने छलही अखन त तू? हमरा त यादो नहीं कखन की बुझिया। कतौ से नली बात ने रे। याद नहीं हो रे रे, तुरंत तुरंत याद नहीं। हाँ नहीं ललही तू कहली नहीं जे? हाँ त आनलियै ना, आनलियै। कतौ से कही, नली? कही, कही। अब हम की जाने गेलियै कखन मुर्गा? ए रे भाई, पोल्ट्री फार्म से नली तू? अतो त मुर्गा के मिले छले आ तू अतो से नली। तू की कहलही लुट्टी कि हम से मुर्गा खा। फार्म से ललियो हन मुर्गा में गे? आँय की भेलै छै, की भेलै? ई हमर मुर्गा छियै, तू हे लगा चोरा के हमर मुर्गा। किया तोहर मुर्गा चोरी भऽ गेला छै? हाँ। चोरी नहीं भेलै, कोई चोरा के ले गेलै हमर मुर्गा। तो हम की जाने गेलियै कि चोरी के मुर्गा है? ई भागल जाइ छलै त हम पकड़ के लऽ के भागि गेलियै। भागल जाइ छलै? हाँ हाँ। तुरंत तुरंत तू बात चेंज करबे रे, अखन ते सत्य थिए। नहीं गए, भागल जाइ छलै त हम पकड़ के। रे भाई, भागल जे छिट्टा तोर में छले त छिट्टा तोर से भागल जेतै। ए बाप हमरा के अलुआ तू जान बाहर, हमरा माय त क्या दिन हमरा घर में बंद कर देलकै त यो त टाट फाइल के पाछे छै भागि गेलियै कि नहीं? नहीं भागि गेल छलै। मुर्गा नहीं भागे वाला छै। से भागि गेल से छलै। से कथी ये ओनाहि त ओ मुर्गा के करा- छीटा से झाँप पत्ता धऽ के गेलै, छीटा के तब से मुर्गा उड़ जेतै, ओ आदमी जे निकलि जेतै ओहिमे से। आँ अरे चोरबा बा। कोर फुटवा नहीं त की कहै सब गोटे ओकर मुर्गा चोरा के ललिहे? नहीं। ओकर मुर्गा चोरा के ललिहे, ओकर चोरा के ललिहे? नहीं गे। ललही चोरा के? आँ चोरबा निकल चोरा के ललिहे? गाय my गे my, हम ही चला के लेलियै। गाय दैया गे बुझे मुर्गा छै मुर्गा जादे शौक छै माफ कर मुर्गा। देतन धिया पुता कथी के। माफ कर देतै हमरा? तनका बात कहलक हमर घर वाला आ तब ई कोर फुटा किनी से चोरा के लिया बजर खसुआ नहीं त। कहलियै कि लबन आकला अते काटि दै छी, अते बना के खायब। वाह, गाल हुआ भाई के की ठंडा सुने आप तो डपो ना। अरे जाओ थी सब जाओ। जादे बुझे मुंह बड़ा चिकन है हिनका दे चलिए। खाय ला दे देतै बजर खसुआ। देखा त केना चोरा के लिए हम बस यार रात के जन्म से। केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै रे? आँय अखन तऽ चोरी चकारी करऽ लगले नया साल के दिन। एकर मतलब की हमरा सबके कहाँ ओते रुचि जाए मुर्गा पर, मीट पर, मछली पर कहाँ जाए मन ओते? आँय जे सादा सादी अपना घर में वएह खा के न दिन गुजर काटब। आँय कि दूसरों के सामान चोरा के लायब खाइ दुआरे? एहन काज करबी दोबारा कहियो? नहीं। अब जे करबी त आय, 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 रेडी बजा देबो हम, चैनल धरा देबो, कहि दै छियौ हम। अब नहीं कलबो, नहीं कलबो। की सही मने में एगो भऽ गेल? कहावत छै कि अनकल चीज चमकौआ आ छीन छीन लेलक तऽ मुँह भऽ गेल कौआ। चाहे कौआ छन के जे मन औसत सजा जाइ छै वएह बनबै वएह खाइहे। अब एहन काम करत नाक के थोड़ि देबो हम। जो देख लेलियै छचकला भेल बाबू अपने छाप आय। ओनाहितो में छै कि कहावत में कि चोली के धन मोली में आ पाप के धन पलाची में। आइ देखलियै मुर्गा चोला के आनने छलियै, कहलियै कि नीक जकाँ अगला काटि खुटि के आ बढ़िआँ जकाँ भूजन दऽ कऽ एकदम बनेबै आ नया छल खुची खुची छै बनेबै। देखलियै पता चलिए गेलै जकर मुर्गा छलै तकला। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी आले जतबे रहए ओतबेमे गुजर काटैके चाही, ई नहि दोसरके देखौंस कऽ लैके चाही आ कि चोली धन्धा कऽ लैके चाही। एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।